पंच केदार में से एकटा केदार तुंगनाथ बाबा महादेव मंदिर। सामने जे देख रहल छियै एतहिसँ ट्रैक शुरू होइ छनि तुंगनाथ के। जंगल के बीचों बीच ई खड़ा चढ़ाई के रास्ता। ट्रैक कनी टफ छै। मजा तऽ बड आबि रहलै हन, आबू ट्रैक कए के देखियौ। हर हर महादेव। हर हर महादेव। देखियौ बादल, बादल के बीच में हम सब ट्रैक कर रहल छी। शॉर्टकट कनी खतरनाक हो सकैया और थकाबै ज्यादा छै। देखियौ एखन ओहिके ऊपर चढ़बाक छै हमरा सबके, आ ओ किछु देखाइयो नहि रहल छै। आ हम दुनू हैया पछता छी, लोहिया भेल अगता। रास्ता देखै छियै, रास्ता देखियौ आब और खराब रास्ता। लगभग 1 किलोमीटर के लंबा लाइन छै और लाइन में हमसब लागि गेलहुँ हँ। हर हर महादेव। देखियौ बाबा तुंगनाथ जी के मंदिर इएह छै। उतरनाइ कनि इजी भऽ सकैया, लेकिन नजारा देखियौ, ई नजारा। हेलो नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, की हाल चाल। आशा करै छी अहाँ सब स्वस्थ हैब, मस्त हैब, जबरदस्त हैब। और अहाँ सबके स्वस्थ मस्त जबरदस्त भेनाइ जरूरियो छै। पहाड़ पर छी, परिपूर्ण ऑक्सीजन नहि भेट रहल छै, ताहि दुआरे कनि बाजीमे हकमि रहल छी। खैर एखन हम छी चोपतामे। चोपतासँ मतलब 5-7 किलोमीटर पहिले कैंपमे, और एतऽसँ हम जा रहल छी पंच केदार में से एकटा केदार तुंगनाथ बाबा महादेव मंदिर। और एहि मंदिर के लेल छै लगभग 4.5 किलोमीटर के ट्रैक। पहिले जेबै एतऽसँ हमसब शेयरिंग टैक्सी पकड़ि कऽ चोपता, चोपतासँ फेर ट्रैक शुरू छै 4.5 किलोमीटर के। ई पूरा ब्लॉग देखायब, पूरा मंदिर देखायब, सब चीज बतायब बनल रही वाला ब्लॉग में। हकैमे दुआरे रहल छी किया तऽ एतऽ ऑक्सीजन के कमी छै। लगभग कते हजार फीट पर छियै पतो नहि यऽ, लेकिन ऑक्सीजन के तऽ कमी छै। तऽ चलू चलै छी और आगू देखाबै छी। एखन फिलहाल हमसब लेबै शेयरिंग टैक्सी। गाड़ी एतऽ लागल छै, एते लागल रहतै, और शेयरिंग टैक्सी से जेबै चोपता। चलू चलै छी। ई शेयरिंग टैक्सी में बैस कऽ निकलि गेलहुँ हँ ऊपर ट्रैक जतऽसँ शुरू होइ छै ओतऽके लेल। पूरा पहाड़ी रास्ता छै, देख लियौ। इएह छै पार्किंग। अगर अहाँ प्राइवेट गाड़ीसँ आबै छी तऽ गाड़ी अहाँके एते लगबऽ पड़त, अगर अहाँके ऊपरका होटलके बुकिंग नहि यऽ तऽ। और एतऽसँ चोपता छै लगभग 5 से 6 किलोमीटर, और ओतऽसँ शुरू होइ छै तुंगनाथ महादेव बाबाके ट्रैक। पहुँच गेलहुँ हँ जतऽसँ ट्रैक शुरू होइ छै ओतऽ, और देखाबै छी ओतऽ की की छै। ई छै पूरा टैक्सी स्टैंड, देख लियौ। और सामने जे देख रहल छियै एतहिसँ ट्रैक शुरू होइ छनि तुंगनाथके। ऊपर चलै छी और देखाबै छी और ऊपर की की छै। तुंगनाथ बाबाके ट्रैक शुरुआत कऽ लेलहुँ हमसब, बाबा पार लगेथिन। और एतऽ अहाँ खच्चरसँ सेहो आबि सकै छी, देखाबै छी। ऊपर जाइके लेल अहाँके एतऽ खच्चरके सुविधा सेहो भेट जायत, लेकिन हमसब चुनलहुँ हँ पैदल जेनाइ। देख लियौ जंगलके बीचों बीच ई खड़ा चढ़ाईके रास्ता। और एतुका जे ट्रैक छै से हैया सेतु बाबू और हैया लोही जी, तीनू आदमी कऽ रहल छी। लगभग 150-200 मीटर चललाके बाद हमसब बैसलहुँ हँ एगो जगह पर, हकमि रहल छी। देखियौ दादी माँ के हिम्मत, लगभग 65-70 साल के छथिन आ तैयो चढ़ि रहल छथिन। दोसर हमर सबके ब्रेक, बैसलहुँ हँ फेरो। बाप रे बहुत खड़ा चढ़ाई छै। की लोहिया जी? हाँ। की हाल? मजा आबि रहल है। आ तोरा रे बुआ? कुछ नहीं, लेकिन पहिला चढ़ाई है, मजा आ रहा है। पहिला चढ़ाई छौ? हाँ। एखन भगवान सवार छथिन, एखन चढ़ि जेबै। हर हर महादेव। चलू, अगर अहाँ सब तुंगनाथ आबै छी तऽ एगो सबसँ महत्वपूर्ण जानकारी अहाँ सबके दै छी। अगर अपन गाड़ीसँ आबै छी तखन नहि, अगर टैक्सीसँ आबै छी टैक्सीवलाके पता रहै छै। एक्चुअली तुंगनाथ मंदिर चोपतासँ एकर ट्रैक शुरू होइ छै, और रुद्रप्रयाग जिलामे 2टा चोपता छै। गूगल मैप पर अहाँ चोपता डालबै तऽ दोसर चोपता लऽ लेत। ओतऽ हमहूँ सब भटकि गेल रहियै, दोसर चोपता और ओतऽ तुंगनाथ छथिन। तऽ अगर अहाँ आबै छी तऽ गूगल मैप पर लगाउ पहिले ऊखीमठ, और ऊखीमठ पहुँचलाके बाद चोपताके लगाउ, जे चोपताके किलोमीटर अहाँके देखाबए 15-17 के आसपास, आधा घंटा 35 मिनट तखन अहाँ पहुँचब। नहि तऽ लगभग जे गूगल मैप देख कऽ आबै छथिन 80% आदमी भटकि कऽ चलि जाइ छथिन ओतऽ, जे हमहूँ सब गेल रहियै। और ओतऽसँ ई चोपता 70 किलोमीटर छै, पहाड़ पर 70 किलोमीटर मतलब 3 घंटा। तऽ ई जानकारी अहाँ सबके देलहुँ हँ, आयब तऽ ई सोचि कऽ आयब। देखियौ लगभग 1 किलोमीटर आगू हमसब एलियै हँ, और ई नजारा देखियौ। आब फेरसँ बैस कऽ हमसब निकलि गेलहुँ हँ आगूके लेल। ट्रैक कनि टफ छै, चढ़ाई खड़ा छै और पत्थर के चढ़ाई छै, तऽ कनि टफ चढ़ाई छै। और यहाँके घोड़ा खच्चर के सेहो सुविधा एतऽ भेटत। हमसब तऽ पैदले कहलियै, बाबा बजेलखिन तऽ पैदले जेबाक चाही, और पैदले हम तीनू गोटा इएह जा रहल छी बाबा हर महादेव बाबा के दर्शन करैके लेल। एखन हमसब ओहि पर चलि रहल छियै और धीरे धीरे हमरा सबके ओहि पर ओहि पर ओहि पर ओतऽ तक जेबाक छै। हँ, हालत खराब। नजारा तऽ की कहू, मन मोहि लै छै। की लोहिया जी, किछु कहऽ चाहबै? मजा तऽ बड्ड आबि रहलै हन, आबू, ट्रैक कए के देखियौ। सजा सेहो भेट रहल है। हँ, देखियौ, बाप रे बाप, ये देखियौ रोड के हाल। की बुआ? फाटता। हाँ, कथी फाटता? सब कुछ। देखियौ तऽ सुन्दरता, किछो परतर कऽ सकै छी सुन्दरताके? और संगे भोला बाबा के दर्शन। की सोचि रहल छी? आबि जाउ तुंगनाथ। हर हर महादेव। हर हर महादेव। बहुत मजेदार ट्रैक छै ई, संगे संगे चैलेंजेस सेहो बहुत छै। अगर अहाँ चैलेंजेसके प्यार करै छी, चैलेंजेस नीक लागैए, पहाड़ नीक लागैए, आबि जाउ तुंगनाथ। मजेदार ट्रैक छै। ट्रैक के बीच में अहाँके खाय पिए के सामान सेहो उपलब्ध भऽ जाय, जेनाकि पानि, कुरकुरे, चिप्स, मैगी वगैरह। ट्रैक के बीच में अहाँके खाय पिए के सामान सेहो उपलब्ध भऽ जाय, जेनाकि पानि, कुरकुरे, चिप्स, मैगी वगैरह। देखियौ बादल, बादल के बीच में हमसब ट्रैक कऽ रहल छी। मनमोहक दृश्य, मनमोहक दृश्य। पूरा बादलों के बीच में हमसब, देख लियौ। मजा भरपूर आबि रहल यऽ, लेकिन संगे संगे हालतो खराब भऽ रहल यऽ। हैं, हालतो खराब भऽ रहल यऽ। की लोहिया? हाँ भाई, मजा आबि रहल है लेकिन। आहा, ठंडा ठंडा बर्फीला हवा, पूरा बादल लागि रहल छै। पानि हेतै सेहो बतायब। आनन्दनीय छै। नहि सोचू किछो, नहि सोचू। कतऽ 50 55 डिग्री, 40 डिग्री, 45 डिग्रीके गर्मीमे मरै छी। आबि जाउ तुंगनाथ, आनन्द छै एतऽ। आब देखियौ पूरा कुहेसा, पूरा पूरी कुहेसा। हमसब चलि रहल छी। कतहु कतहु अहाँके शॉर्टकट सेहो भेटत। हमसब शॉर्टकट अपनेलहुँ। देखियौ की होइ छै आगू। ई आगू घुमि कऽ जाइ छै, ई डायरेक्ट छै। एके गो चीज कहब, शॉर्टकट कनि खतरनाक भऽ सकैए आओर थकाबै ज्यादा छै, लेकिन अहाँके कनि शॉर्ट पड़त। तऽ पथरे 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 ऊपर चलि जाउ, रास्ता हुए छै। चलू, ई उबर खाबर रास्ताके आधा हमसब पार कऽ लेलहुँ हँ। आब आगू छै, देख लियौ। आओर अगर अहाँ आबै छी ट्रैक पर, पानिके बोतल जरूर संगे राखू। एखन ओहिके ऊपर चढ़बाक छै हमरा सबके। आगू किछु देखाइयो नहि रहल छै। ओहिके ऊपर पूरा पहाड़ के छै, आदमी सब चढ़ि रहल छै आओर हमसब एतऽ कनि सुस्ता रहल छी। ई पत्थर पर केना चढ़बै हमसब? हम दुनू हैया पछता छी, लोहिया भेल अगता। पिछले जन्म में बंदर था ना, चल जाता है। पिछला जन्म बंदर छलै? हाँ। आ ओकर भए? छतरी है। अनुराग भैया छत्रिये। तब ना, पिछले जन्म में खूब लड़ाई, जन्म में रेस्ट कर रहे हैं। अगता धान आ या पिछता गहूँ। बाप रे, हालत खराब। तेसर पानि चाय नाश्ता के दुकान, लेकिन एगो 20 रुपया के पानि के बोतल तऽ 60 रुपया में। और हमसब ग्लूकॉन डी सेहो ई देबै आ धीरे चढ़ि जेबै। देख लियौ चढ़ाइ, एकदम खड़ा चढ़ाइ छै, एकदम खड़ा चढ़ाइ देखैत हेबै। और नीचा एतऽसँ हमसब एलियै, देख लियौ कतऽसँ। ई पूरा पहाड़े क्रॉस करऽ पड़तै बुझाइए। एखन लगभग हमसब आधा ट्रैक पूरा केलहुँ हँ। आधा ट्रैक एखन बचले छै। तकर रास्ता देखाबै छै, कते चढ़ाइ छै। किलोमीटर कम छै, चढ़ाइ बेसी छै। चौथा ब्रेकफास्ट और लंच के होटल के लिए, जे कहियौ, पानि वगैरह तऽ अहाँके भेट जायत। ई चौथा छै। आधा रास्तामे 10 मिनटके ब्रेक लेलाके बाद फेरसँ हमसब विदा भऽ गेलहुँ हँ आगूके सफरके लेल। संगे ई लाठी। देखियौ तऽ रास्ता, बाप रे बाप। रास्ता देखै छियै? रास्ता खाली पत्थरके काटि काटि कऽ बनेने छै। तुंगनाथ मंदिरसँ पहिले छोट सन कोनो सेहो मंदिर छै। सब एतऽ प्रणाम कऽ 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 आगू निकलै छथिन। आओर आगू ई रास्ता छै। जवान जहान घोड़ा पर छै आ बूढ़ बुढ़ोज पैदल चलै छै, जकरा महादेवके प्रति जे श्रद्धा। एतऽसँ मंदिर लगभग 200 मीटर बचल हँ। कनि जानमे जान आयल। देखाबै छी मंदिर पहुँचके। और खराब रास्ता। 200 मीटर तक मंदिर छै। इम्हर नजारा देखियौ। एतऽसँ कनि कनि मंदिर सेहो देखा रहल छै। हुए, आब जेबै ऊपर एहि रास्तासँ। मंदिरसँ पहिले ई प्रसाद वगैरहके दुकान छै आओर इम्हर होटल वगैरह भेट जायत अहाँके। सामने ओ मंदिर छै, देख लियौ। हुआ हुआ हमहूँ सब प्रसाद लऽ लेलहुँ हँ हैया, आओर आब लाइनमे लगबै आओर तखन करबनि बाबाके दर्शन। लगभग 1 किलोमीटर के लंबा लाइन छै और लाइन में हम सब लग गेलहुँ हँ। मंदिर में प्रवेश करे के यह मुख्य द्वार छै और एखनो हम सब लाइने में छी। देख लियौ, लाइन ओतऽ तक छै ऊपर मंदिर। पानि भऽ गेलै शुरू, सामने मंदिर, लाइन में ठाढ़े छी हमसब, लेकिन पानि भऽ गेलै स्टार्ट। दुआरे पहिरलहुँ हँ ई रेनकोट जे एते लेलहुँ 150 में। भीड़ पिसम पीस भीड़। सामने मंदिर। फाइनली मंदिर के प्रांगण में पहुंच गेलहुँ हँ एते धक्कम धुक्का के बाद। हर हर महादेव, बम भोले, हर हर महादेव। फाइनली पहुंच गेलहुँ बाबा मंदिर के प्रांगण में। देखाबै छी एतुका नजारा, की शांति की सुकून छै। एखन ओना लाइने में लागल छी, पूजा कनी देर के बाद हेतै। एतौ अगर केओ लाइन तोड़े में बेमानी कऽ सकैया तऽ सोचियौ निजी जिंदगी में की हेतै। मतलब की कहिए, अनेरे तोड़ि कऽ घुसि गेल, इम्हर चलि गेल, इम्हर चलि गेल। कम से कम एतऽ तऽ आदमी लऽ आयल रहै भगवान लग। मंदिर परिसर से ई नजारा देखियौ। पूरा तुंगनाथ मंदिर परिसर। यह छनि बाबा के मेन मंदिर और एतऽ वीडियोग्राफी मना छै, ताहि दुआरे हम बाहर से आब देखायब अहाँ सबके। भऽ गेल पूजा, बहुत नीक जकाँ भेल पूजा और अंदर फोटो लेनाइ मना छै तऽ देखा रहल छी बाहर से मंदिर के नजारा। देखियौ बाबा तुंगनाथ जी के मंदिर यह छै और ये पूरा मंदिर के परिसर। हर हर महादेव। मंदिर के अंदर फोटो वीडियो बिल्कुल अलाउ नहीं छै, बिल्कुल नहीं, ताहि दुआरे अंदर के नहीं देखा पेलहुँ। ओना महादेव के बहुत नीक से बैस कऽ दर्शन भेल, छुलियन महादेव के प्रणाम केलियन और मंदिर के बाहर अहाँ फोटो लऽ सकै छी, मंदिर प्रांगण के अंदर नहीं। बहुत आदमी के फोन छिनेबो केलनि। एक बेर कहब कि अगर अहाँ उत्तराखंड आबै छी तऽ एक बेर तुंगनाथ जरूर से जरूर आउ, मजा आबि जायत। मस्त मौसम, मस्त वादी और संगे महादेव, पंच केदार में से एक केदार तुंगनाथ बाबा। देख लियौ हमरा पाछू अहाँ तुंगनाथ महादेव मंदिर। दर्शन कऽ कऽ जुत्ता पहिर कऽ वापस जा रहल छी नीचा। भऽ गेलै हमर तीनू गोटा के दर्शन। की मजा एलै? बहुत। और एक बेर प्रेम से कहियो बाबा तुंगनाथ की जय। और आब हमसब नीचा उतरि रहल छी। एतऽ और किछु छै नहि तऽ माँ सब लए कहलियै देव स्थान के सिन्दूरे लऽ लेल जाय। चूड़ी, चूड़ी के दाम अथी की कहै छै फान हमरा सबके पता नहि हैत, तऽ सिन्दूर जे कि अपना सबके मिथिला के महिला के सबसँ पैघ चीज छै सएह लेलियै हँ। तऽ माँ सब लए सिन्दूर लऽ कऽ एतऽसँ आब निकलि गेलहुँ हँ। रास्तामे देखबै किछु खाइ पियैके हेतै तऽ खेबै पीबै, ओहिके बाद सीधा नीचा। ओतहि रहियै हमसब मंदिरमे दर्शन कऽ कऽ। आब मंदिरके पट भऽ गेलै बंद और आब जा रहल छी नीचा। देख लियौ एतऽसँ नजारा, अरे तोरी के बादल के नजारा देखियौ, बादल के। उतरनाइ कनि इजी भऽ सकैए, लेकिन पानि भेलै हँ तऽ पैर स्लिप बहुत कऽ रहल छै, देख रहल छियै। और महादेव के कृपा है देखियौ जे हमसब निकललियै अपन टेंटसँ तऽ टेंटवलाके पुछलियै कि केना जेबाक छै, तऽ ओ कहलकै जे एतऽसँ अहाँके आधा किलोमीटर पैदल जाय पड़त, ओतऽसँ शेयरिंग टैक्सी भेटत। हमसब रोड पर एलियै, शेयरिंग टैक्सी एकदम खाली भेट गेल। हम आगे जाके रोकेंगे और 6 लोगों को और बिठाएंगे। संजोग से रास्ते में हुनका 5टा लोग और भेट गेलै। सट से हमसब आबि गेलियै एतऽ, एतऽ आबिकऽ चढ़ाइ शुरू केलियै। कोनो दिक्कत नहि, कोनो डिफिकल्टीज नहि। हँ, चढ़ैमे तऽ दिक्कत भेबे केलै। एतऽ आबिकऽ लाइनमे लगलियै, हमर सबके पूजा समाप्त भेलै, 2 मिनटके बाद मन्दिरके पट बंद। बहुत नीक रहल एक्सपीरियंस, सबटा महादेवके कृपा छै। आओर अहूँ सबके कहब अगर महादेवके स्थान पर जेनाइ नीक लागैए तुंगनाथ एक बेर जरूर अपन लिस्टमे शामिल कऽ लिअ। और ई मंदिर के बारे में जे जाय काल में बतेने रहौं, ई गणेश जी के मंदिर छनि, देख लियौ गणेश जी के मंदिर छनि ई। आब एतऽ से नीचा जेबै हमसब। देखियौ ई जगह, नीचा खाई, अरे पत्थर पर हमसब छी ठाढ़। एतऽ से सेहो देख लियौ नजारा, नजारा देखियौ नजारा। देखियौ देखियौ ई पहाड़ के नजारा। ओ भाई साहब, गजब गजब। देखियौ नजारा, देखियौ ई नजारा। पराठा पैक करा के ने रहियै नीचाँसँ, पहाड़ पर बैस कऽ सबगोटा नीचाँमे खा रहल छी। देखियौ फेरसँ पूरा बादल बादल, पूरा बादल। हमसब नीचाँ उतरि रहल छी, देख लियौ। आ सीतू बाबू बेचारा गिर गेलै, देखै छियनि पैरमे गन्दा लागल छनि। कोनो बात नहि, कोनो बात नहि, जवानीमे ई सब होइ छै। एक जगह पर आओर बैसलहुँ हँ कनि आराम करैके लेल, किया तऽ उतरै कालमे जे पैरके अंगूठी छै, मतलब मुड़ी छै, से बेसी दर्द करत, तऽ रुकलियै हँ। देखबै छियै एतुको नजारा, देखियौ। मेन मेन तो बज रहा है घुटना का, रूम पे पहुंचे तब पता चला। सीतू बाबूके छनि हालत खराब, तऽ पकड़ि पकड़ि कऽ लोही जी उतारै छथिन, देख लियौ। की सीतू बाबू, ठीक छी? हालत खराब ए देखियौ। और हमसब आब अपन गंतव्य पर पहुँचैए वाला छी। देख लियौ नजारा। और ई रोड बारिश के वजह से कनि फिसलनदार भऽ गेलै हँ, और घोड़ा के लीद के दुआरे सेहो सौंसे देखै छियै। तऽ फाइनली हमसब नीचाँ जस्ट पहुँचैए वाला छी। घोड़ा जतऽसँ भेटै छै ओतऽ पहुँच गेल छी। आब एतऽसँ लगभग 100-100 मीटर और हमसब पहुँच जायब। फाइनली दर्शन कऽ कऽ नीचाँ इएह द्वारसँ गेल रहियै, एहि द्वारसँ नीचाँ। बहुत धन्यवाद। चलू और गाड़ी लऽ कऽ जायल जाय। मुश्किल से एगो गाड़ी भेटल, अभी भाई साहेब पैसेंजर भरता तखन एतऽसँ जेता। इएह द्वारसँ ट्रैकिंग शुरू करै छै। फेर बजाय बाबा, फेर हम आयब, अपन आशीर्वाद बनेने रहबै। फिलहाल के लेल जा रहल छी, जायके तऽ मोन बिल्कुल नहि। हाँ यो एक गाड़ी नहीं भाई, बाइक और। तऽ हमसब उतरि गेलहुँ हँ पार्किंगमे, और पार्किंगसँ लगभग आधा किलोमीटर नीचा हमर सबके गाड़ी लागल छै। चलू चलै छी ओतऽ देखायब। इएह छै पार्किंग, एहिसँ आगू अहाँके प्राइवेट गाड़ी नहि जाय देत, अगर होटलके बुकिंग अहाँके ऊपरका नहि यऽ तऽ। तऽ पहुँच गेलहुँ हँ अपन गाड़ी लग, और पाछू कैंप छै, देखा रहल छी, देख लियौ। एते हमसब गाड़ी रुकल रहियै, लेकिन आइ भऽ गेलै हँ बुक फुल, बहुत भीड़ चलि रहल छै। तऽ आब एतऽसँ गाड़ी लऽ कऽ जेबै कनि दूर नीचाँ, ताहिके बाद देखबै जतऽ स्टेके प्रोग्राम बनै छै, बताय बनल हो। चलू तऽ गाड़ीमे बैस गेलहुँ हँ, और आब चलल जाय एतऽसँ आगूके लेल। जय गणेश। तऽ जस्ट एखन पहुँचलहुँ हँ रूम पर, होटल लेलहुँ हँ, और रूम सेहो देखायब कनी देर के बाद। एखन पहिले देखबै छी रूम के बाहर जे कनी बालकनी जकाँ छै, ओहिसँ नजारा की छै, किया तऽ अन्हार भऽ जेतै। देखा रहल छी, ई छै हमर सबके रूम और ई नजारा बालकनीसँ। की सीतू बाबू, आइ कए बेर गिरलियै अपने? नहीं, एक बार। पहाड़ पर चल स्लिप एके बेर? हाँ। सही सही बात तऽ हम बाजि एक देबै। बार। हाँ, स्लिप कए बेर? स्लिप तो के बचेलको, के बचेलको? हाँ, एकरा भरि पाँच के धेने रहे तखन नीचा उतरले हँ। जाय काल में हमरा चैलेंज दै छलै कि हमरा से बेसी तेज चलि जेतै। जूता का दिक्कत रे, जूता खोर। 7 नंबर जूता था। 8-20 नंबर जूता है। पहाड़ पर की फेर जूता के दिक्कत। पहाड़ पर ककरा दिक्कत भेलै चले में भाई? उतरने। साक्षात। हाँ, वही अप डाउन का प्रोसेस। हमरा की कहली कि तोरा से कम बैसबो, हमरा से कम बैसती तू? हाँ। के बैस लेबी हमरा से बेसी? हाँ? हाँ। बैसली ना? मानते हैं। बाकी नजारा देख लियौ सुन्दर सन। एतऽ कुर्सी लागल छै, माजा राखल छै, एते हमसब एखन आब बैसबै। काल्हि कखन सुति रहलियै किछु पते नहि चललै। एखन भोरे भोर उठलहुँ हँ, रियाके संग कऽ रहल छी अपन एहि वीडियोके एतऽ खत्म, किया तऽ आइ हम पहुँच जेबै वापस दिल्ली। मगर हमर वीडियो अहाँके नीक लागैए तऽ वीडियोके लाइक करू, चैनलके सब्सक्राइब करू, और फेसबुक पर फेसबुक पेजके फॉलो जरूर कऽ दियौ, और कमेंटमे एक बेर हर हर महादेव जरूर लिख देबै। जय मिथिला, जय मैथिली।